ये माय। नहि है माय, कथी कहै छी? कतऽ गेलै? हम की जाने कतऽ गेलै, बाड़ी में गल हेतै। अहाँ चलि एलियै? हम चलि एलियै ड्यूटी पर से। आइ भरि दिन आइ हम घरे पर रहबै। किया? तू बाप के फोन केलही पाइ दिया? बाप के फोन किया करी? ये दहेज वाला जे रुपया बाकी हो नगदी से देतो कि नहीं देतो? अब पैसा लऽ के की करबै, जे जुड़ल से देबे करतै। पैसा लऽ के की करबै? अहाँ अपने पुलिस वाला होके आ पैसा मांगबै? अरे पुलिस वाला छियै तऽ की पुलिस वाला के पास रुपया नहीं चाही? हैं? पैसा नहीं चाही। वर्दी पहिरने छै के मतलब की? की कहत हर माय बाबू सब? हम कुछो नहीं जानै छियै। सरकारी चुपचाप नौकरी अपने है तैयो हमरा से मांगे दमाद पैसा। लाज पैसा नहि के लगे कोनो भीख अहाँके? मांगे छी के दहेज के रुपया मांगे छी? दहेज के पैसा कते बाकी है? कते बाकी? 3 लाख रुपया बाकी है। हाँ। 1 लाख रुपया देलक कहलक 3 लाख रुपया। ओ तऽ बुझियौ ओ बराती सराती भी हमर दोस्त सब गेल छलै, कनी दरोगा साहब सब गेल छलै, एसपी डीएसपी सब गेल छलै, तें दुआरे हम बर्दाश्त कऽ लेली, नहि तऽ हम शादिये दिना हंगामा कऽ देती। अच्छा जे होते ने ते दऽ देता। होतै से नहि, चुपचाप तू फोन कर जे कहि देलहुँ तऽ तत मारि मारबो देख लही डंटा। ए मारे छी ना हमरे फोन पहिले कऽ देता। फोन नहि करबी, फोन नहि करबी तू? फोन करबी कि नहि करबी? फोन करबी कि नहि करबी? नहि करबी? फोन कर चुपचाप। भीख मांगे छियौ तोरा बाप के? बाप से भीख मांगे छियौ? पुलिस वाला होके भी मंगा छी आइ। पुलिस वाला छियै के मतलब की? पुलिस वाला के रुपैया चाही, पुलिस वाला भिखारी बन जाए? घर आँय? आइए ने पैसा ले छी चल। बाप देखलकौ कथी? कोठा वाला घर आ पुलिस वाला बर। ए, कोठा वाला आँय? घर कहाँ छै? कोठा वाला घर झोपड़ी में। ओ तऽ बुझी ऐश करै छी आ कहै छी दोसर आदमी हमरा 10 लाख रुपया दै ला तैयार भेल छलै, तोर बाप गोर पकड़ के गिड़गिड़ाय लगलो हमर माय के, तैं दुआरे हम 4 लाख पर बात कऽ हमरे लेलियै। माय बाप छै जे अहाँ से बियाह करा देने तऽ दोसर छोरी रहत थूक धऽ के भागि देत रहै। हमरा बियाह में, हाँ। अखनो तू जेबही तऽ 50 गो लाइन में लागि जेतै बियाह करे नौकरी वाला के, पुलिस वाला के। एको गो नहि, कुत्तियो नहि पूछत अहाँ। मुँह नहि लगा, चुपचाप पैसा लऽ के आ। हमरे पैसा नैरा से की बुझली? अहाँ जाउ दीदी, पताइयो नहि नहीं तऽ फेर तोरा हम बुरा हाल कऽ देबो, हम बुरा हाल कऽ देबो। तब तऽ मारि मारबो जे हम सोचि ले हमरा से बुरा कोई नहि होतो। मारू ना। नौटंकी करै है। नौटंकी तऽ अहाँ करै छी। जब नहि क्षमता छलो तऽ कैला गछलको? कैला गछलको? नहि क्षमता छलो तऽ गछले तऽ खाली पुलिस वाला मेहमान चाही, पुलिस वाला दामाद चाही। देबे ने करत। आ ढौआ निकाले में काची लगी हो? ढौआ निकाले ला जे काची निकले हो। घर तऽ चुपचाप कही घर नहीं तऽ कथी घर आइ निकाल बनबे करते, नौकरी हेतै तऽ बिल्डिंग खड़ा होतै, बिल्डिंग वो 2 मंजिल 3 मंजिल खड़ा होतै। सपना देखते रहम। सपना किया देखबै गे? सपना कहियो किया नहि देखबै? होतै, कमाइ छै देखते कथी रहबै लए? ने, चुप कहियो चल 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 हाँ। चल, बढ़िया बिस्तर ले, बढ़िया हम नहि बिस्तर, जेबै। बढ़िया बिस्तर ले आ, निकाल घर से, आ निकाल। अहाँके कहले बाहर निकाल। हम नहि जाय वाली छी। सब नौटंकी हम छोड़ा देबो तोरा, जब जेतो तऽ तोहर नाना दादा। हाँ, आके अहाँके बाप के दिन आ गेल हमरा भगा। बाहर निकाल ओकरा, झोटा पकड़ के घींच के बाहर निकाल। हाँ हाँ। निकल ना महारानी, निकल ना। ई कीर्तन तऽ सब दिन होइ छै अंगना में। अरे एकरा एतबा डर नहीं होइ छै कि तू पुलिस वाला छै? ओकरा डर होय तऽ उहे करतै। जब नहि औकात छलै तऽ कथी लए दहेज रुपया गछलकै? 4 लाख पर बात भेल, हम 1 लाख तऽ देलकै, थुथुर भऽ गेल छी एकरा। 3 लाख रुपया कहलकै कि हम दे। बियाह में देखली कते बेइज्जती हम करे लगलियै, तोरा फोन केलियो छल कि नहि वहाँ से? अरे उ तऽ इज्जत प्रतिष्ठा वाला लोग ओतऽ पहुँचल रहौ जे हम फोन पर कहलियौ नहीं हंगामा करिहे, तैं भऽ गेलै बियाह, न तऽ गए। निकल, अरे, छोटो बाहर पकड़ निकल बाहर। गए, बाहर निकल। की कहै छियै? की बात? की बात अहाँ सबके? की बात है? की मन में अहाँ सबके? की से कहू कहै ने छौ? कनी। की करऽ चाहै छै तू? हमरा पैसा से नहीं देब, हमरा में ले जेबै से सुनै पहिले छै? कह दै छी। पुलिस वाला होके नाम ला पुलिस वाला छी। नहि देबही तऽ यहाँ की करबही? नहि देबही तऽ यहाँ की करबही? यहाँ की करबही? यहाँ की करबही? घर में तोरा कोई जगह नहीं हो। बौआ, घर में तऽ कुछ चाहिए ना। कोई जगह नहीं घर में। निकल। बिकोना खानदान के। देखी, भीख मांगा हमरा कहै। भिखमंगा के बेटी तऽ तो छे। धन मना के माय बाप ओते दऽ देलकै। भिखमंगा के बेटी तो छे। आ बेसी नहीं बाज, न तऽ मांग के मुरई जकाँ ना घेट धरबौ आ पट से तोड़ देबौ। हमरा घर, हमरा घर में ई गुजारा नहीं छौ। कह सास छै तऽ सास निहर बन के रहू। हमरा पर कहै ए, तू तऽ कुछो कर। ये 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 कथी बहुत सह लेलियै अहाँ सबके। हमरा बाप रे बाप, ए बेटा, हमरा पर हाथ चढ़ै छै। हमरा से हाथापाई करबे तू? आँय? हमरा से हाथापाई गे? आरो ई तऽ हमरा से हाथापाई करै छै। आरो। बेटा, कथी बुझै छी दोसर घर? आ तकर जे करे के ना कर लिया, मुझौसा सब, मुझौसे सब कहि के देख तोर बाप के। जे करे के कर, तोरा तऽ हम दुनिया से उठा देबो, दुनिया से। तोरा पता नहीं हो पाई के लेल हम की की करै छियै, केहन केहन केस के बेटा, एना रफा नहि दफा कऽ लै हुअ छी वाला छै। मर्डर केस के हम अथी कऽ दै छियै। उ हमरा बुझल ही है कि किछु नहि होतै, लेकिन एकरा रास्ता से साफ करऽ पड़तौ। तोरा हम दोसर बियाह कर देबौ, ठीक छौ? ई एना नहि हुअ वाला छौ। की करबै एकरा? हम सोचै छी कि एकरा मार के कतौ गाड़ि दे। आ तोरा दोसर बियाह कऽ दै छियै। तऽ देर कथी करै छै? जते जल्दी होतै तते जल्दी कर। पुलिस वाला हम छेबे छै, कानून के अपना हाथमे लऽ लेबै। जल्दी जे करे। सुन ना महारानी, अखन तोरा अखन से लेके साँझ तक ले मोहलत देल जाइ छौ। तू चुपचाप की करिहे, बाप भाई से पाइ मंगवा लिए, अगर जिंदा रह के छौ ओहि घर में तऽ, आ ना तऽ अपना आपके ना पानी लऽ के छिंजे लऽ के उछरग लिए। कहि देलियौ जे कह के छलौ।